जय मिथिला जय मैथिल। मिथिला समाचारसँ हम एखन अहाँ सबके अपन मोनक बात रखै छी। हमर नाम भऽ गेल अंजलि झा। ई राखै छी कि शिक्षा परमे जेनाकि एखन 12वींके बच्चा सब जे पास भेलखिन हँ ने, जे केओ पास भेलखिन हँ, हुनकर तऽ ऑल फैमिली बहुत खुश छथिन आओर सब खुश छै, ठीक। आ जेनाकि गरीबके बच्चा जे हेथिन, जे जे मतलब अमीर घरके छथिन, पैसावला छथिन, तऽ हुनकर बच्चा परमे तऽ बहुत रङ्गके रहै छै, 2टा 4टा ट्यूशन कोचिंग हर किछु लागल रहै छै आओर पढ़लक, सबचीज ऐश आराम ओकरा मिलै छै, हर किछुके सुविधा रहै छै। तऽ ओ तऽ अगर पास केलखिन हँ तऽ हुनका घरमे तऽ बहुत रङ्गके उत्सव हेतै, पार्टी सार्टी रिश्तेदारी दोस्ती हर जगह होइत हेतनि आ करैत हेतथि आ करबाक चाही। बहुत खुशीके बात ई छै। तकर बाद जेनाकि गरीब रहै छथिन जे माँ बाप, ओ माँ बाप तऽ बहुत दिक्कतसँ अपन बच्चाके पढ़ाबै छथिन, बहुत दिक्कतसँ, जेकि ओ नमक रोटी एखनको टाइमपर मे, जेकि एखन ओ टाइम एगो रहै जाहिमे जेकि नमको रोटीमे लागै छलैए नीक, आदमी खाइ छलै, लेकिन एखन ने बहुत मजबूरी छै। जीबऽके लेल आदमी कहुना कऽ अपन जिन्दगी काटैए, गरीब खास कऽ, लेकिन अपन बच्चाके शिक्षा तैयो दै छथिन। तऽ ओ शिक्षाके दैतके प्रति अगर हुनकर बच्चा पास करै छथिन तऽ ओहि माँ बापके की बीतैत हेतै से तऽ अहाँ सब बुझिते हेबै। बहुत किछु फीलिंग होइ छनि, बहुत नीक लागै छनि जे हम नहि किछु कऽ पेलहुँ, हमर समय एहन रहए जे हमरा सबके पढ़ि नहि पेलहुँ। मतलब ओहि समयमे तऽ सिलेटो नहि रहै, कोन सिलेट रहै, सबकिछु अहाँ सबके पता अइ केना की रहै, ककरा कहै छै चॉक आओर ककरा कहै छै पेंसिल कॉपी। आब तऽ नर्सरिये बच्चाके स्टार्ट भऽ जाइ छै पेंसिल कॉपीसँ, सिलेट तऽ आबक बच्चा सब यूजे नहि करै छै। तऽ ओहि गरीब घरके बच्चा सब अगर आइके डेटमे पास होइ छथिन, रिजल्ट नीक आबै छै, आ भगवान करथुन कि सरस्वती माता ओहि बच्चा सबके लेल एनी टाइम सहाय रहथुन आओर नीकसँ ओ बच्चा सब शिक्षा पाबै। तऽ एखन जे छै ने खास करके जे केओ शिक्षित छथि, जेनाकि शिक्षा छनि, पढ़ाइ केने छथिन, तऽ ओ जरूर अपन पयरपर खड़ा भऽ सकै छथिन। खास करके लड़की बहुत जल्दी भऽ जाइ छथिन, लड़कामे टाइम लगितो छै लेकिन लड़कीके नहि लागै छै। ताहि दुआरे हर लड़कीके हम कहबनि जेकि फालतूगिरी इम्हरका उम्हरका जे छै ने से सब छोड़ि दियौ आओर अपन पढ़ाइपर मे ध्यान दियौ, पढ़ाइ अच्छासँ करू, किछु नाम रोशन करू माँ बापके। ओहिके अलावा टाइम मतलब बादमे पढ़ाइके बाद अहाँ जे किछु अपन करब ने तऽ ओ ठीक छै, लेकिन एखन अगर अहाँ किछु कऽ रहल छी तऽ अहाँके पढ़ाइवला जे छै ने लैपटॉप सएह अहाँके खतम भऽ जायत, उल्टा भऽ जायत बाबू। ताहि दुआरे एखन गलत रास्ता पकड़ैके कोशिश नहि करब। कोन हिसाबसँ हमर मम्मी पप्पा केना केना कऽ हमरा पढ़ा रहल छथि, केओ किसान छथिन, आइ काल्हि किसानके कतेक उपजा बाड़ी होइ छै, कोन हिसाबसँ होइ छै से सबगोटा जानै छियै। पहिले किसाने छलखिन हँ पैसावला, किएक तऽ ओहि हिसाबसँ हुनका मिलै छलैए सबकिछु। अगर 1 रुपैआ लगबै छलखिन हँ तऽ 100 रुपैआके आशा रहै छलनि हमरा मिलबे करत, लेकिन एखन किछु नहि छै। गाये भैंस केओ रखने छथिन किसान सब तऽ ओहिसँ हुनका की उन्नति छनि, किछु उन्नति नहि छनि, बहुत कम। लेकिन ओहेमे कोशिश करै छथिन 7-7टा बेटी, 5टा बेटी, आओर हर बेटीके शिक्षा दऽ रहल छथिन। तऽ ओहि बेटीके हम एकेटा बात कहबनि कि नहि, अपन माँ बापके बेटा बनिकऽ अहाँ रहियौ, ओ चीज देखबियौ, ओ हक देखबियौ। आब तऽ कम उमरमे शादियो नहि होइ छै, पढ़ाइके लऽ कऽ उमर जहन भऽ जाइ छै, जॉब लऽ लै छथि लड़की, तऽ लड़कीके ओ चीज देखेबाक चाही जेकि माँ हम बेटी नहि बेटा छलहुँ हेँ, जे अहाँके हम मतलब मनोकामना पूर्ण कऽ रहल छी, अहाँके हर ख्वाहिश हमहूँ पूरा करबै। एगो बच्चोके होइ छै जे माय बापके सपना हम पूरा करियै, आओर करबाक चाही, ई नहि कि नहि करबाक चाही। कखनो अपन माँ बापके अपन अन्दर नहि करबाक चाही। शिक्षा किएक लोक कहै छै जे 2 अक्षरके ज्ञान, ओहि दुआरे कहै छै ने। लेकिन एखनका टाइम ई छै ने, केओ केओ शिक्षा प्राप्त केलाके बादो ओहि शिक्षाके यूज केना कयल जाइ छै से नहि बुझै छथिन, क्लास केलाके बादो नहि। लेकिन बुझबाक चाही कि माता पिताके बाद जे छै ने से गुरु सबसँ पैघ छथिन, माँ बापसँ पैघ गुरु छथिन। किएक तऽ एकटा अगर साथ इन्सानके किछु जाइ छै ने तऽ बस वएह शिक्षा जाइ छै, आओर किछु नहि जाइ छै। चाहे ओ कतबो पढ़ि लेने छथि, कमा कऽ 10 गो बिल्डिंग ठाढ़ कऽ लेतथि, तऽ 10 गो हीरा मोती हर किछु लऽ लेतथि, लेकिन किछु हुनका जहन अन्त समय एतनि तऽ साथ नहि जेतनि, साथ एकेटा शिक्षा जाइ छनि। तेँ अपन गुरुके मान सम्मान केनाइ कखनो नहि भूलियै, अपन गुरुके सम्मान केनाइ बहुत नीक बात छै। लेकिन एखनका स्टूडेंट सब की करै छथिन, बच्चा सब जे गुरुएके साथे नाजायज फायदा उठबैके कोशिश करैत रहै छथिन आओर उठबै छथिन। एहन बहुतो केस देखलियै, प्राइवेट इसकुल सबके ई कहानी छै। ताहि दुआरे ई सब काज कखनो नहि करू। गुरुसँ बढ़िकऽ दुनिआँमे केओ नहि होइ छै। गुरुके इज्जत जखन अहाँ करबै तखन ने अहाँके इज्जत मिलत ऊपर आगाँसँ। अहाँ इज्जते नहि करबै, हुनका मजाक उड़ेबै, कखनो मजाक नहि उड़ेबाक चाही। आइके डेटमे अहाँ ई सोचियौ जेकि हमर गुरु छथि, हमरा एतेक बड़का शिक्षा दऽ रहल छथि जे हमर साथी जीवन वएह रहत, हमर साथ जायत, हमर देहमे हर कपड़ा तक खोलि दै छै, लऽ लै छै, लेकिन एकटा शिक्षे एहन चीज छै जे ओ आदमीके शरीरके साथे जाइ छै। चाहे जील तैयो मरल तैयो। ताहि दुआरे जे केओ गरीब परिवारवला बच्चाके लेल हम ई बात आओर राखै छी जेकि अपन माँ बापके हौसला अहाँ सब नहि खो देबनि, हुनकर हौसला रखबनि। दोसर बात, आइ काल्हिके लड़की सब बहुत भागि पड़ा कऽ शादी विवाह कऽ लै छथिन, तऽ ई नहि बुझै छथिन कि शिक्षा हमरा माँ बाप देलक हए, एतेक पैघ हमरा बनेलक हए, अपना पयरपर ठाढ़ केलक हए। हमर माँ बापके बहुत सपना अछि ने हमरा सबके साथ, ओ सपना हम साकार माँ बापके केना नहि करबै? पूरा पूरा करबाक चाही, पूरा नहि नहि करबाक चाही। माँ बापके दिल नहि दुखेबाक चाही। अहाँ हर तीर्थ व्रत कतहु चलि जायब, दुनिआँमे अहाँके सब छोड़ि देत, जे आदमीपर भरोसा करबै ओहो छोड़ि देत, सब छोड़ि देत, लेकिन माँए ओ रिश्ता छै आ चीज छथिन जेकि ओ अगर कनिको हुनका साँसो चलैत रहै छै ने, तैयो ओ बच्चेके इन्तजार करैत रहै छथिन आ बच्चाके अपन शरण दैते छथिन। ताहि दुआरे हम गरीब परिवार बच्चाके लेल इएह बात राखै छी अपन मोनक, जेकि कखनो अपन मनोबल माँ बापके नहि खोबनि। अच्छासँ, इज्जतसँ, शानसँ पढ़ब, कॉलेज, इसकुल, कोचिंग, हर जगह। कोर्टे अगर जायब तऽ कोर्टे किए नहि जायब? जाउ अहाँ कोटा जाउ, मुम्बइ जाउ, जतऽ जायब, पटना जाउ, जतऽ जायब, लेकिन अपन माँ बापके इज्जत, पप्पाके पाग, एहिके ख्याल राखैत भाय बापके पढ़ैके कोशिश करब। पढ़लाके बाद अगर अहाँके लाइफमे केओ छथि या आबै छथि, तऽ अहाँ माँ बापके सहारासँ बात करू या हुनका बता कऽ करू कोनो काज। हुनका ई हेतनि कि नहि, हम शिक्षा किछु अपन बच्चाके देने छलहुँ हेँ जे ओ आइ हमरा पूरा भऽ गेल। ओ पूरा हुनकर सपना करैके जरूर अहाँसब कोशिश करबै, तऽ अहूँके आगाँ जे पीढ़ी हैत ने, अहाँके अपन लाइफ जे स्टार्टिंग हैत, अहूँ ने माँ बनबै, तऽ बहुत अच्छासँ अहाँके लाइफ जायत। अहाँ आइए अपन टाइम नहि देखियौ, काल्हिओके बारेमे सोचियौ जेकि हमर काल्हिको जिन्दगी केना कटत। ओहिके बारेमे अगर सोचबै तऽ अहाँके नीक तखने हैत जखन कि अहाँ अपन माँ बापके हर ख्वाहिश पूरा कऽ रहल छियनि। हुनकर जे कोन हिसाबसँ हमरा पढ़ाबै लिखाबै छथि, एगो किसान हमर पप्पा छथि। हमर पप्पा एगो गञ्जी फाटल पहिरने छथि, लुङ्गी अच्छा नहि छनि, हमरा सबके चलते ओ 200 400 कॉपी किताबके लेल दऽ रहल छथि, या 2000 4000 ओ केना केना कऽ ओरिया कऽ अहाँके दैत हेतथि, से अहाँ सब बुझिते हेबै। ताहि दुआरे ओहि शिक्षा जे छै ने बहुत नीकसँ पूरा करू। आ इएह नहि, शिक्षाके साथ अगर अहाँ जॉब पाबि लेलियै तऽ अपन अथीमे रहब, एटीट्यूडमे ओहिमे नहि रहबाक चाही। माँ बापके सम्मान कहियो जिन्दगीमे नहि भुलबै ने, तऽ आओर अहाँ आगे बढ़ब। पीछा कखनो अहाँ मुड़िकऽ देखैके कोशिश नहि करबै, आगाँ कोशिश करबै फैमिली माँ बापके खुश करैत। तऽ इएह बातके साथ हम अपन बारे वाणीके विराम करै छी। जय मिथिला, जय मैथिल। हमर वीडियोके जे केओ देखब, लाइक कमेंट जरूर करब, तऽ फेर हम अपन मोनके बात अहाँ सबके सामने किछु देरके बाद राखब। जय हिन्द, जय भारत।